करै छौ तोरा जे जाय के ओहि गाँव ओहि गाँव गामे गामे घूमैत रह। ट्रेन के अभी टाइम है एक घंटा। टाइम है तऽ देख ना ट्रेन के काते काते जे सौंसे हग नहि है से उएह दर्शन कर। कथी कथी बजैत रहे तो? कथी कथी बजै है? कनका तर सुत सवेरे से कहै छलहुँ तोरा गए अखनी कनी काल रुक, अखनी जाइके बहुते टाइम है, अखनी गाड़ी के टाइम नहीं है, तऽ चलू रे लगे वाला के ट्रेन वालू छूटे है तऽ पकड़ धका। तो हमरा आता आके पता चललै तो घरे जाय सकै छली ना, एक घंटा सुति रहती हम। सुतऽ में जाइए एकरा नामी है, देख ले बाहर गेले है नहीं है सुतऽ के तऽ नहीं है सुतऽ के। केना नहीं सुतबै, नहीं सुतबै तऽ हमरा केना हेतै? ट्रेन छूटि जेतौ तऽ कथी पर चढ़ि कऽ जेबै बाप वाला झुलुआ पर? बाप वाला झुलुआ पर, पतारि वाला पीढ़ी पर। देखी ना, आदमी सब है, अबै जाही एकटा ट्रेन पर चलि गेलै। ट्रेन के पछाड़ी के पिछवाड़ा देखाइ है। जाओ माल डबा है, ठाढ़ है 4 दिन से, गिट्टी बालू लोड भेल है। या, या कतऽ बैठ? चल ना, बैठे छियै, बैठ कऽ कि आराम से कनिका काल बैठबही ना तऽ ई अपने ट्रेन चलि जेतौ। आ ट्रेन जखने एतौ तऽ पकड़ि लेब आ चलि जाइत रहब राँची। राँची जाइके। बैठ। बैसू ना। बैठ जा भैया, भैया। तो दूना प्याज खैने है यो। हाँ, ओहे देख ना कथी खेने है कथी हगने है, दिमाग तऽ हो है। फेको ना कनी अथी साफ कर दू ना, हमर साड़ी खराब हो जतै। ले बैठ। दिल्ली में साड़ी लेना छै 800 में, खराब भऽ जेतै तऽ केना हेतै? नाम जप एगो आर माला लऽ ले रुद्राक्ष के आ माला जप दिल्ली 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 आ जेबे तऽ राँची, दिमाग तऽ हौ नहि। यहाँ के मात्र दिमाग है, भर दुनिया में यही के दिमाग है। हे भगवान, दोसर के कखने खाली है। ट्रेन यौ तऽ ई सब दिन से हमरा झगड़ा नहीं हो। तो? जाबत ट्रेन एतै ताबत मार कऽ हमरा खा जाउ। चटनी घर बना। में, घर में खाली हमरा बजैत रहै छी जल्दी कर जल्दी कर, लेट भेलौ, नहीं नहेने छै नहीं खैने छै, अहाँ तऽ आके उहे करू। बड़ खराब कहि दै छियै, बड़ खराब कहि दै छियै। भोरे भोरे उठै है कुत्ता कुकुर सब खा लै, सब गोरा खा लै, तोरा रहियो सुतले के सुतले सुत ने बेच। अपने है बैठल। सुतनी बीमारी तो गमाय गमाय देखो तो ट्रेन के लीक पर से आदमी और ही चले है। आ अखनी ट्रेन नहीं औतौ, 1-1.5 घंटा लगतौ। 1-1.5 घंटा बाकी है। कते समय बजै है कनिका देखू तऽ देखा। कते समय भेलै? देखा। गदइया गे अखनी तऽ 11 भेलैया, 12 बजे वाला है आ 2 बजे ट्रेन है। गमाय गे कते जल्दी बैठल। चलि एली। सुनू ने, एना करू ना। छौंक लागल। एना करू ना। कथी? तब तक हम सुतै छी कनिका देर। ए सुतले तऽ भसका देबो कहि दै छियै। की केना भसका दै छी? नहि तोरा सुतबै। सुतऽ के न हौ, 1 2 3 कहि दै छी, आ सुतले तऽ बड़े मारि मारबो। कथी करबै? तो मारबौ, कथी करबा? मारतै कहाँ दुनिया, हम छोड़ि देबै। ट्रेन में केना सुतबे तू? तऽ 1-1.5 घंटा बाकी है ना, पागल ये आदमी। तो नहीं सुतै। सुतै। बात करै है। हटो। गे नहीं सुत ना। ये हो के हमर सुता से कले दुश्मनी है। तो ट्रेन आता तो हम चल जात रहबो रे बाप के मूरी। ट्रेन का ट्रेन नहीं आबैया, देखै छ एकरा। आबैया, सुतै नहीं आबैया। नहीं। या तै 2 बजे के टाइम है आइ। तो 2 बजे में टाइम में उठा दे हमरा। गई। आ कनमी खौ कि हम काटि देबो 2 खंडी का कह देबो से कहि दै छी। सुता दिउ ना, केना करै छी अहाँ यौ? कतौ जाइत काल में अबैत काल में लोक नहीं सुतैया, सुतै है तो खराब बात होइ। नहीं हेतै खराब, ट्रेन में सुतै तऽ खराब नहीं है, अतऽ सुतै तऽ खराब है, सुतै। ट्रेन में ऊपर का सीट हो सुती है गए दिन गरही गए। ए ट्रेन एतै ने तऽ हमरा उठा देब, हाँ? तोरा कैला उठा देबो, सुत ना। चले जाइत रह। नहीं जे उठैली ने तऽ अहाँके हम दुनिया से उठा देबै, बुझि जाउ फेन। केहन गाय मुँह वाली हमरा कपार ने बथा गेलै। अपने छी कुत्ता मुँह वाला। ओ। दैया गे दैया। हाँ, हरनी एकरा बजर गिर पड़लै, कखनी ट्रेन अतै कखनी जाय, कुछ नहि फुराय। बैठल बैठल तऽ मन करै। हे यौ, ट्रेन के बजे है? 2 बजे का ट्रेन है, देखो छियै फप कटी है। एते ट्रेन? हाँ, या तऽ कतऽ जाइके है? दिल्ली जाके है दादी। दिल्ली? तऽ ओ ट्रेन कते बजे अतै से नहि कहब। 2 बजे ओना राँची वाला ट्रेन है। आइ एते की नहीं ट्रेन? हाँ, यौ तऽ जाना बैठ कऽ, ओतऽ जाकऽ बैठक ना। भैया, आँय? अतऽ कथी करै छ? कथी करिए बौआ रे, राँची जाइ छी, वही ला ट्रेन के बाट तकै छियै, की कहिया। राँची? बुझाइ तऽ भौजी पागल तागल भऽ गेलै की? वही दुआरे छियै बैठल। भैया तू टेंशन नहीं ले, तोर दुख हम समझै छियै, टेंशन नहीं ले। गेदैया हमरा कोन दुख है? टेंशन नहीं लेबो अहाँ। हैं गेदैया हमरा नहि पेट झरैया, नहि सोलबाही होइया, कोन टेंशन हमरा होतै रे? हमरा कोनो टेंशन न होइ। भैया हैं सबके दुख यहने रहे, जीवन सब यहने रहे, तू टेंशन नहीं ला मोहन। अरे कोन टेंशन हमरा होत रहे? हैं हमरा कोनो टेंशन नहीं है, नहि पेट झरैया, नहि हमरा माथा दुखाइया, तऽ हमरा कोन टेंशन? ओ भैया नहीं रे, पिता ना होते, तोर दुख हम पूरा बुझाइ छियै। और हम तऽ मार मारबो हम अखन ते। कथी होइया हमरा दुख रे? जाउ आइ। चल, बात करै छी। देखी तऽ नहीं पिता ठीक भऽ जेतै। कथी ठीक भऽ जेतै? सब किछु ठीक भऽ जेतै, आराम से रहू ने। कथी भेलैया ककरा? हैं? देखै छियै भौजी पागल भऽ गेल है, तऽ भैया के बहुते खर्चा हेतै ने, ताहि दुआरे पिताइ है। बुझै छी। हाँ। हमरा कथी भेल सारा तोरा सबके हम चीर देबो से कहि दै छै, दिमाग नहि खोइ अखनी। तब ओते नहि पिता ने भैया। ओते नहि पिताइ पड़ी है। है तो सब हमरा दिमाग खाइ ले आएले हा। हैं जब भैया नहीं पिता ना। कौ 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 सब के नहीं तो वही कलकतियो वाली के हने रहे, पिगला के घर वाली हने रहे, भैया नहीं पिता। यदि ओकरा से कहता है छोड़ ना हमरा। नहीं पिता ना। कथी छलै कलकतिया वाली के भेल? कथी छलै भेल? पागल छलै भऽ गेल। तू नहीं पिता, तू नहीं पिता ना। रे आँय? तऽ ओकरा कथी पागल भेल छलै तऽ तो कैला एतऽ अखनी हमदर्दी देखबै छै? तू रांची जाइ छ ने, ताहि दुआरे तऽ हम कहै छियै पागल है भौजी भऽ गेल। नहीं पिता। दैया के दैया चढ़वा कहीं के तोरा सबके मारते मारते हम अथी भगले कि ना भगले? भगले कि ना भगले? नहीं पिता ना भैया। मारते कि ना? हैं? तोहर घर वाली पागल ना हो भैया? नहीं, हमर घर वाली पागल नहीं है। तो कथी के अपने बुझै छ तू? यो दैया दबा के निकल। सब नहीं आई सोचरे के कथी बुझाई है। हम कहने छलियै जे नहीं सुत गए, नहीं सुत गए एकरा। है चल कही के तो कथी बुझै छ गए? तोरा कहै छियौ, तोरा कहै छियौ जे नहीं सुत लागी, नहीं सुत लागी। दिल्ली चलि एलै। हाँ दिल्ली दिल्ली चलि एलौ, बड़का दिल्ली चलि एलौ। कथी भेलै? केना हमरा गिरा देलकै गे माय माय? तोरा मुँह हम थोड़ि दिए एकरा हम। कथी कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? कथी मारे? तोरा तोरा छलुआ कहने, तोरा छलुआ कहने बैठल है, बैठ कर रहल है कि सुत के लागी है? घरे में मारे है, तो मारे। सुत के लागी कहने छलुआ। कोड़ी फूट जाता। तोरा मुँह में कोड़ी फूट। जबरदस्त। देखी गई उनटे चोर कोतवाल के डांचे। उनटे चोर कैला मारे? कहलुआ उठ के बैठल है, सुति रहले सुतरी बेमारी सबके बुझाइ है तो पागल छै। सब अबैया हमरा कहला जे पागल है भौजी, पागल है भौजी। रांची जाइ छै सब पागले रहै है। कते आदमी कमा है, कते खटा है, बड़का बड़का ऑफिस अड्डा सब है, तो सब कहे पागल। तो हमरा गलती कथी है ओहिमे? तो सुतले कैला हैं? जखनी तखनी सुति रहै छै। एखने पीपी आयल छलैया, कहै छै पागल है, पागल है। जो तोरा तऽ कहै छलुआ जे पागल भऽ गेल। के पीपी कहलकै? हाँ। कहै कहलकै रांची गेल छलै। मरलै? आइ कतऽ आयो? लाउ तम टंगरी ने चीर देली तऽ। तऽ तो जागल हेतै तब ने। हमरा दिमाग खा गेल। कलकतिया वाली के ओहने भेलै, ओहो गेलै रांची। ओकरा पिंगला घर वाली के भेलै, काहि काहि करै छलै माय। गे माय गे, ओकरे माता हेतै पागल, ओकरे बाबू हेतै पागल। तो सुति रहलै तऽ पागल भऽ गेली। आइ चुपे चापे बैठल रह। कोन कोन माया दरी तते जोर से हमरा गिरा देली तऽ टूटि गेल। भाग मना अखरी जे दोसर ठाम छलै घर में तऽ थोड़ि दितियै। से तऽ थोड़ि दितियै। बैठ कर रह ट्रेन के बाट तक रांची जाइया बहिन ला खीर पूरी लावला। कखन एतै? कखन अतै से दू बजतै तब ने। जागल रहै छै, बैठल रहै छै सब आदमी पागल कहि कऽ। तोही कहि ने रांची जे जाइ है से सब रहै पागले। देखी अकनवी तो सही के पागल छै, तोरा पागल खाना में भर्ती करबू से बुझि ले। तऽ एनो नहि सुति सकै छी? नहि, चुपचाप बैठल टुकुर टुकुर तकैत रह। नमस्कार। अपने सब ई वीडियो देखलिए, केहन लागल? जँ नीक लागल तऽ अपने सब ई चैनल के सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब के बगल में हाथ घंटी है, तो घंटी के दाबि दाबि ऑल कर देबै, तब हमरा एकदम। सबके नया नया कमेंट वीडियो जरूर अहाँ सबके गाड़ी में चलि आयत। हाँ, तऽ बेल आइकन दबेनाइ नहि बिसरब। खोजऽ नहि पड़तै, अपने मने नोटिफिकेशन चलि एतै, तैला बेल आइकन के ऑल में एकदम क्लिक करब। आ संपूर्ण साथी से आग्रह है जो अपने सब हमरा सबके पूरा टीम के सपोर्ट करियो आ चैनल सबके आगा बढ़ाबियो। नमस्कार।